नमस्ते मिथिला, प्रणाम मैथिल। हम प्रकाश अहाँ सब गोटेके स्वागत कर रहलहुँ मिथिला ग्लोरीके एकटा नवका सुंदर सन मैथिली ब्लॉगमे। तऽ आइ अहाँ सब गोटेके हम लऽ कऽ जा रहलहुँ हन जे चंपारणके जे प्रसिद्ध मटन हंडी छै ताहिठमा। लेकिन ओहिके लेल अहाँके हम दरभंगा चाहे पटना चाहे चंपारण लग नहि जायब, ओहिके लेल छै ने अहाँके मुम्बइएमे राखब। मुम्बइएमे एकटा एतऽ छै ने चंपारण मटनके छै आउटलेट खुललै हँ। चलू देखै छी जे चंपारणके जतुका लोकल मटन जे बनै छै ओकर टेस्ट केहन छै, एहिठाम जे मुम्बईमे बनल ओकर टेस्ट केहन छै। तऽ चलू आजका ब्लॉग के शुरुआत करै छी बहिन जानकी के नाम के संगे। जय मिथिला, जय जानकी। सब गोटे देख सकै छी एहिठाम हम पहुँच चुकल छी। तऽ चलू सबसे पहिले एकर जे ऑनर छै हुनका से अहाँ सब गोटे मिलबै छी, ओकरा बाद एकर पूरा कंप्लीट डिटेल्स देब हम, जैसे कि एकरा बाद अहाँ सब एतऽ बहुत आसानी से आबि सकै छी। नाम क्या होगा? स्वप्निल। तो आपने सबसे पहले ये मुझे बताया कि ये चिकन अपना मटन हंडी है, ये जो मतलब बिहार का एक तरीके से वहाँ का फेमस है, तो आपने यहाँ मुंबई में मतलब कैसे स्टार्ट किया, ये कहाँ से हो रहा है, कभी इसका स्टार्ट किया? अभी ये चालू होके तो 3-4 महीने हो गए। ये मसाले सब पटना से, इनका जो स्पेशल जो मसाला है वो यहाँ पर नहीं मिलता, वहाँ पर नहीं मिलता है, पटना से उनके यहाँ से ये मसाला यहाँ पर आता है। यहाँ पर कहाँ पर ऐसा ऑथेंटिक चीज़ मटन खाने मिलता नहीं है। होटल में हम लोग जाते हैं, वहाँ पर मुर्गी का दाल जाते हैं तो सब लोग अवॉइड करते हैं। तो यहाँ पे मतलब मटन चिकन दोनों आपको मिल जाएगा? दोनों, मटन चिकन दोनों। वो आप लोकेशन बता दो तो आना होगा यहाँ पे तो कैसे आएंगे वो, या कौन सा लोकेशन है यहाँ पे? बाजू में बिग बाज़ार है, बिग बाज़ार है और गिंगरी होटल है, गिंगरी होटल के बाजू में लगती है। और अगर आप यहाँ पे आना चाहते हो तो आपको विरार वेस्ट में आना वाई के नगर, और जो आप टूवर्ड्स अगर ग्लोबल ग्लोबल सिटी आते हो तो वहाँ पे पैंटलून्स और बिग बाजार है, वहाँ से पहले एक लेफ्ट लेते हैं और उसी रोड में जैसे आओगे दूसरा मतलब चौथा या पाँचवा शॉप है इनका, तो आप डायरेक्टली यहाँ पे आ सकते हो। बाकी मैं इनका कॉन्टैक्ट डिटेल्स मैं आपको अपना पिन कर दूँगा, आप वहाँ से कनेक्ट कर सकते हो। तो फिर आप टाइमिंग क्या है यहाँ, मतलब चालू रहता है? मंडे से सैटरडे शाम को 6 बजे से लेके रात को 11 11:30 बजे तक चालू रहता है और संडे को सुबह 11 बजे से लेके रात को 11 बजे। और कुछ स्पेशल ऑर्डर वगैरह देते हो, जैसे शादी वादी हो गया? हाँ, ऑर्डर सब मिलता है। मेन पटना से जो मसाला आता है वो है उनका। ये मीट मसाला है, मटन मसाला है, हल्दी है, धनिया पाउडर है, रेड कश्मीरी मिर्ची है, रेड मसाला है और एक ये गरम मसाला एक है और एक सॉल्ट। सॉल्ट हो गया। और ये ऑयल कौन सा आपने यूज़ किया? सरसों का? सरसों का ऑयल। सरसों का ऑयल है। बाकी एक खड़ा मसाला सब खड़ा। एहिठाम अहाँके दूटा हंडी भेटत, एकटा आधा किलो के, एकटा 1 किलो के, चिकन आ मटन दुनू के। देख सकै छी एहिठाम 1 किलो मटन हंडी के प्रोसेस स्टार्ट भऽ गेल छै। और ई जते मर मसाला देख रहले हैं इनकर एकटा अलग नाप छै। रुपया में लगभग 800 ग्राम मटन छै। देख सकै छी हम सबसे पहले छै ने सरसों के तेल गेले हँ। मीट मसाला। ठीक है। धनिया पाउडर, कश्मीरी चिली, रेड मसाला, गरम मसाला है, एक स्पेशल मसाला है जो खाली खुशबू के लिए। तो वो सेंट निकलता रहता है पूरा? हाँ, खुशबू के लिए। सॉल्ट और ये मेन जो उनका पटना का जो मसाला है मेन, वो ये पटना का मसाला जो पटना से आता है। तो अहाँ सब गोटे देख सकै छी जते भी पाउडर वाला मसाला छलै ऑलरेडी एहिमे दऽ देल गेलै हँ। और एहिमे आब जते भी कच्चा मसाला छै ने से देल जेतै। लहसुन, अक्का लहसुन। अक्खा लहसुन जाएगा, जीरा, इलायची, बड़ी इलायची, लौंग, ब्लैक पेपर, जावित्री, ऑनियन, ये मेजरमेंट किया हुआ है। ये जिंजर गार्लिक पेस्ट। ठीक है। और ग्रीन चिली। अहाँ सब गोटे देख सकै छी जते भी मसाला छै सबटा चलि गेलै और एकरा भैया कते सुंदर से मिला रहलै हन। और भैया फुल चिकन हंडी और फुल मटन हंडी का क्या प्राइस है, प्लस दोनों में क्वांटिटी कितना आता है, थोड़ा उसके बारे में प्लीज़ आप मेरे ऑडियंस को बताइए। इसका प्राइस है 1300 रुपया फुल हंडी है। उसमें 24 पीसेस के आसपास आ जाते हैं। अगर चिकन लोगे तो चिकन में 20-22 पीसेस आ जाते हैं। चिकन का क्या कॉस्टिंग आता है 1 किलो का पूरा हंडी का? 1 किलो का 800 रुपये है। और ये मटन का? मटन का 1300 रुपये। ठीक। ये पूरा हंडी कितना 1 किलो का रहता है? ये ग्रेवी पकड़ के 1.5 केजी के ऊपर जाता है और इसमें मटन देखोगे तो 800 ग्राम होता है। अहाँ सब गोटे देख सकै छी अपन मटन हंडी एहिठाम छै ने मसाला से मिला के तैयार भऽ गेल छै। आओर अभी जे छै ने ए हण्डीमे जेतै, जकरा अपना सब दिसन जे छै ने तौला, कोहा एवं बसनी सेहो कहल जाइ छै। तऽ देख सकै छियै, ओहोमे सबसँ पहिले तरमे जे छै ने सरसोके तेल देल गेलै हँ, जैसे ई हेतै कि हण्डीमे कोनो अगर भूर तूर हेतै ने, से मुना जेतै, आओर जहन मटन एहिमे देल जेतै तऽ तरमे पकड़तै नहि। ताहि दुआरे अहाँ सब गोटे देख सकै छी, एकरा जे छै ने हण्डीमे देल जाइ छै। अखन कते सुन्दर ई लागि रहल हँ देखैमे। जे केओ भी गोटे मुम्बईमे रहै छी, स्पेशली विरार साइडमे, ओ सब गोटे एकरा टेस्ट कऽ सकै छी। हिनकर एड्रेस आ नंबर जे छै ने डिस्क्रिप्शनमे डालि दै छी, आओर अहाँ सब गोटे स्विगी जोमेटो से सेहो ऑर्डर कऽ सकै छी। अगर कोई ऐसा पूरा सॉलिड मटका लेके जाना चाहे तो लेके जा सकते हैं? मटके के साथ ही पार्सल होगा। हाफ के जी और फुल के जी दोनों में मटका आ जाएगा। मटके के साथ ही आता है, ताकि वो एक घंटे तक गर्म रहता है। उसमें आप एक घंटे के बाद भी खोलोगे तो आपको गर्म। अहाँ सब गोटे देख सकै छी, पूरा मटन जे छै ने हंडीके अंदर चलि गेल छै, आओर एहिके ऊपर जे छै ने ढक्कन देल जेतै, आओर ओकरा बाद जे छै ने ओकरा आटासँ ढक्कन आ ई हंडी छै ओकरा गैपके भरल जेतै। आओर इएह खासियत छै मटन हंडीके, जाहिसँ की होइ छै, अन्दरके हवा छै ने बाहर नहि आबै छै, आओर मटन जे छै ने बहुत बढ़िआँसँ बनै छै। तऽ देख सकै छी अहाँ सब गोटे, भैया एकरा जे छै ने बन्द कऽ रहल हँ। इहो एकटा छै ने एकर मेन टास्क छै, कियाकि एहिमे अगर कनिको चूक रहलै, कतहु छुटि गेलै, तऽ छै ने एकर पूरा एयर निकलतै आओर ओहन टेस्ट एकर फेर नहि बनै छै। ये पकड़ता उकड़ता नहीं है अंदर में, अगर ये सब बंद कर दे तो? जैसे कि हम लोग घर में बनाते, पूरा उसको चलाना होता है। नहीं, उसको थोड़ी थोड़ी देर के बाद हंडी हिलाना पड़ता है। कपड़े से पकड़ के थोड़ी थोड़ी देर के बाद हिलाना पड़ता है। लगभग कितना टाइम लग जाता है इसको पूरा कंप्लीट होने में? कंप्लीट होने के लिए उसको 2 घंटा जाता है। अभी ये जाएगा सीधा कोयले पे, तो कोयले पे 2 घंटा पकेगा। अहाँ सब गोटे देख सकै छी, अपन हंडी छै से कोयलाके भट्टी पर आबि गेल छै, आओर एतऽ जते भी हंडी देख रहलियै हन, बारी बारी सबटा लागै वला छै, कियाकि आइ रवि छियै, आओर बाहरमे रवि दिन जे छै ने लोक बहुत एन्जॉय करै छथिन। ओना तऽ हिनकर दोकान एखन पूरा नया छै, मुदा एखनो जे छै ने 15-20 टा हंडी लागै छै डेली। जाहि हिसाबसँ लोकसब एतऽ आबै छथिन आओर हुनकर जे रिस्पॉन्स छै से बहुत बढ़िआँ छै। ई बहुत जल्दी 20-25 टा जे हंडी जे छै ने 100, 200, 300मे कन्वर्ट होइवला छै डेलीके, कियाकि विरार कम बिहार ज्यादा छै, आओर लगभग 80-90% लोग जे आबै छथिन से रिपीट कस्टमर आबै छथिन। ये कितने कितने देर में लगभग हिलाना पड़ता है आपको? एक 15-20 मिनट में हिलाना पड़ता है फिर से। होम डिलीवरी वगैरह हम खुद से, आप खुद से करते हो या मतलब मैं कैसे? खुद करता हूँ। खुद से करते हैं, और अगर ऑनलाइन अगर कोई करना चाहता है तो ऑनलाइन भी कर सकते हैं? स्विगी जोमेटो वगैरह वहाँ पे अभी अवेलेबल है? एक 5-6 दिन में चालू हो जाएगा स्विगी और जोमेटो। बाकी अगर आपको बिहार के जो लोग हैं, वो मतलब कॉल करके ले सकते हैं, ऐसा ऑर्डर दे सकते हैं, बिहार में कहीं भी डिलीवरी कर उनका सकते हैं? फिक्स ऑर्डर है, वो पहले ही फ़ोन करके बता देते हैं। और फिर 2 घंटे के बाद लेने आते हैं या फिर मैं डिलीवरी कर देता हूँ। ये चिकन जा रहा है? हाँ, ये चिकन। इंग्रेडिएंट्स तो इसका भी वैसे सेम होगा, मसाला सेम, वगैरह? सेम, बस खाली सेम। चिकन। खाली, जो मटन मसाला और जो है वो खाली चेंजेस है उसमें, चिकन मसाला, बाकी सब मसाले सेम। यहाँ पे जो आप कस्टमर आते हैं, उनका रिस्पॉन्स कैसा रहता है? मतलब क्या वो रिपीट होते हैं या क्या बोलते हैं कि मतलब कौन सा? सब हमारे कस्टमर है वो रिपीट, जो वहाँ के पटना के और बिहार के जो लोग हैं, उनको उनका जो फ्लेवर है वो समझ में आता है। वहाँ से मसाले आते हैं, तो उनका फिक्स ऑर्डर रहता है। पहले ही फ़ोन करके बता देते हैं, क्योंकि पकने के लिए 2 घंटा जाता है। हाँ, वो तो लगता है तो उसमें। इसलिए मैं सबको वही बोलता हूँ कि मुझे 2 घंटे पहले आप फ़ोन करके बताएंगे तो अच्छा रहेगा। मतलब मेरे पास रेडी रहता है, लेकिन मैं बनने में टाइम लगता है ऑब्वियसली। उनका फीडबैक कैसे रहता है? मतलब उनका टेस्ट वगैरह वहाँ का जो उनको ऑथेंटिक ऑथेंटिक वहाँ का ही मसाला है, तो उसमें टेस्ट में कुछ चेंजेस नहीं होते, क्योंकि अपना यहाँ पर वो मसाला बन मिलता ही नहीं। लगभग 2 घंटा भऽ गेलै, आओर देख सकै छी अहाँ सब गोटे, एकर ढक्कन के छै ने हटायल जा रहल है, आओर हमहूँ बहुत एक्साइटेड छी, कियाकि 2 घंटासँ एकर सुगन्ध जे छै ने हमरा नाकमे जा रहल हँ, आओर हम केना कंट्रोल कऽ के एतऽ छी से हमही बुझलियै, कियाकि जखन अहाँके फेवरेट फूड अहाँके सामने बनि रहल यऽ, चाहे राखल हुए, आओर ओतऽ अहाँके इन्तजार करऽ पड़त, तऽ सोचि सकै छियै केना अपना आपके कंट्रोल करऽ पड़ै छै। आओर अहाँ सब गोटे देख सकै छी, पूरा खुलि गेल छै, आओर एकर सुगन्ध जे छै ने एते बढ़िआँ छै जेकर जवाब नहि छै। जेहन उम्मीद केने छलियै, ओहिसँ बढ़िआँ हमरा लागि रहल अइ, कियाकि हमे मटन हंडीके स्वाद से छै ने बहुत बढ़िआँ से चिरपरिचित छी। एक बेर हम पटनामे हम खेने रही, तऽ ओहि चीजके हम जस्टिफाई कऽ सकै छी। देख सकै छी अहाँ सब गोटे, पूरा बनि कऽ तैयार भऽ गेल छै, आओर एहिमे लास्ट जे मसाला होइ छै, धनिया पत्ता, से डालल जा रहल है। तऽ चलू, एकरा बाद एकरा टेस्ट कऽ कऽ अहाँके हम बतबै छी कि केहन एकर स्वाद छै, वाकई सेम छै या अलग छै। हँ, अहाँ सब गोटे एकटा चीज देखा दी। देख सकै छी, एकर मेन्यू कार्ड छै ई। पहिला पेज पे देख सकै छी, एकर नाम, एड्रेस, पता, फोन नंबर सबटा देल गेल छै। तऽ अहाँ सब गोटे ई देख लिअ। आओर हँ, अगर अहाँ एक दू गोटे छी, अगर पूरा हंडी नहि लऽ सकै छी, तऽ एतऽ छै ने थाली सिस्टम सेहो अवेलेबल छै, जेकर डिटेल्स अहाँ सब गोटे एहिठाम देख सकै छी, कते ओकर प्राइस छै, कते क्वांटिटी रहतै, थालीमे की सब भेटतै। ई जे थाली अहाँ सब गोटे देख रहलियै हँ, लगभग 249 रुपैआके एकटा थाली आबै छै। हमरा थालीमे छै ने चिकन आ मटन दुनू देल गेल छै, लेकिन अहाँके एकेटा चीज भेटत। ओकरा बाद देख सकै छियै, एहिठाम छै ने चाउरके रोटी छै, जकरा भाकरी सेहो कहल जाइ छै, आओर ई देख सकै छियै छाछ छियै। तऽ चलू, फटाफट एकरा टेस्ट करै छी आओर अहाँके बतबै छी कि एकर टेस्ट केहन छै। अगर एक शब्दमे अहाँके बताबी तऽ पूरा परफेक्ट बनल छै। जेनाहिते हम चम्पारण वाला पटनामे खेने रही, ओनाहिते सेम टू सेम बनल छै आओर वएह टेस्ट, वएह फीलिंग हमरा छै ने आबि रहल है। तऽ एहिके संगे ब्लॉग को खत्म कर रहलहुँ। अगर ब्लॉग नीक लागल तऽ प्लीज हमर ब्लॉग को लाइक करू, कमेंट करू, शेयर करू आओर मिथिला ग्लोरी चैनल के सब्सक्राइब करू।